लेकिन पहिले छिछियैनी वाला के आबऽ दही। आइ जब बाजार खसुआ आलै त आइ कबछुआ के साबुन ओकरा लगबी। आइ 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 जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। बुझलो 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 बुझलो। आरो एते काल से हम डांस करे छी, नाच करे छी, गीत गबै छी, ई रमौल वाली घर में से बाहर के लाने निकले या ओन्ना के कह दे छी एकरा ठंडी महीना है बाहर नहीं निकलू कठुआ जाए तैयो ई बाहर जाइत रहे छै। आ जाय छै कैला से बुझै छियै एक दोसर घर में झगड़ा लगबेला, जब तक ई झगड़ा नहीं लगेलक तब तक एकरा पेट में के दाने नहीं पचै छै। हो हमर रमौल वाली के देखलो हो तू सब। होय तू अरे सन घुमकरी थी हम। आइयो अहाँ घरे में छलियै? हाँ। है तो एते काल से हम गीत गाबै छी त अहाँ बाहर केला नहीं निकले छी? कान में ठेकी धैने छलियै। हे एकटा बात कहू, अहाँ हमेशा गरमाइले रहै छी चूल्ही के माटि जकाँ, भेल कथी कहू त? एकोटा नीमन जे काम जे करती त ठंडा के बैल बैठल रहती फ्रिज के पानी पी पी के। होय हम कहिया नीक काम कैलियै से हम आइ नीक काम करू कहू त? एकटा बात कहू, अहाँ हमरा साफ साफ कहू ने की भेल? बिलटौआ सेठ के पाइ लेने छियै। त बिलटौआ सेठ के पाइ हम लेने छियै त अहाँ केला गरमाइल छी? नहीं हम सधाबै। होय अहाँ के मांस मछली खाय के हेबे त अहाँ मांस मछली खाइत रहू, सधाबे के काम हमर है ना। त सुनू ना हमरा की की कहै रहला। अरे भाई उ बिलटौआ सेठ अपना घरे आयल छलियै? हाँ। है कथी सब कहलक? हमरा कह छला तोर नुआ खींच देबौ। सनाई गेलै। ओ बा ओ बा देखियौ यौ, यो सब दिन हम अपन घर वाली के नुआ हम खींचै छलियै आ एक दिन बिलटौआ सेठ खींच देतै त हमरा त रेस्ट त मिलतै नहीं एक दिन। रे बजर खसुआ। ओ बा ओ साबुन पानी लगा के कहलको नुआ खींच देबू तोरा घर वाली के। है त सर्फे पानी लगा के खींच देतै ना, आखिर में खींचतै त वो। हाँ? हाँ। हमरा कहल के तू हमरा संगे हमरा घरे चली है। है त चल जैती। हमर बर्तन भरा मैजी है। त मौज दीतियै। हमरा भात का के खियाई है। त हमरा खुएबे करै छी, ओकरो खुआ दीतियै। हमर बहू बन के रही है। त ओकर बहू वहाँ बन जीती। हाँ रोबा बहू बन के कचल रहे लगे। हाँ त जाइ छी ना। वो सार बिलटौआ के एते हिम्मत कि हमरा घर वाली के कहत कि बहू बन के रहला, सार के कुट्टी कुट्टी काट के कुत्ता के खुआ देबे हम। देख लू। हाँ। पाय अहाँ लेलियै हम त नहीं जानलियै, लेकिन हमरा उ बहू बनात हमरा बड खीस चढ़ल। जल्दी से ए ए रमल वाली ए सुनू ना हमर बात, बहुते लोग सब देखे हो ना नहीं मानो ना घर वाली भग मारते कहे। ओहन करम कैला कर छी आज मार खाइ छी? ए रमल वाली हमर नाम कथी से मालूम है? धनिक लाल। गरीबो छियै तैयो हमर नाम है धनिक लाल। एकटा बात सुनू, ओकर पैसा सधबे चाहे छी ना? हाँ। हमरा पास है खोपी आइडिया, खोपी आइडिया, एक मिनट में ओकर ढवा से दी जाते। अहाँ एम्हर सुनू, एम्हर सुनू ना, दूरे पर केम्हर चलि गेलै। होय अहाँ के एहि पर बजबै छी त ओहि पर कथी करै छी? या ठीक। एम्हर रोपा हो पाउ पाउ बाजू। ओते जोर से बजबै त लोग सब सुन लेतै। आइ काल्हि देवालो के कान होइ छै, बुझै छी कि नहि? कहू। कान में कह दियौ, बुझलियै? गजब आइडिया। ओ रे बा बजर खसुआ बड दिमाग खराब केलक हमर। हम तो ओकरा मसाला चढ़ा चढ़ा के सधबियो कढौआ। आप बुझलियै ने? आप चलू, जहिना जहिना कहलियै तहिना तहिना करियौ, देखियौ पैसा केना ने सधै छै। उ आयत बिहान। बिहान आती ना? हाँ। चलो अभी से तैयारी करो, अभी से तैयारी करो। चलू। चलो चलो। हेलो हम आ रहा हूँ, तैयार रहिए, फिर से पाटूंगा। मालिक चल के गंगिया डुबकी लगे भाई गंगा के पानी में।